बाबू हो, बाबू हो, बाबू हो, बाबू हो, बाबू हो। बाबू बाबू। की भेल? की भेल? बाबू। बजबो नहि करै छै। की भेल? वैक्सीन लऽ लिअ। वैक्सीन ले लिया। की भेल? बोलू ने। कट कट। ये सुइया दुखाइ ओ छौ। बाबू, ओ बाबू। सुइया दुखाइया। ना। कथी भेल यौ? ओ बाबू, चुप ना। ओ बाबू, ओ बाबू। ये चुप ना, कथी होइया? बोल, बताउ ना। ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। ये कोइ मारलक अहाँके? ओ बाबू, ओ बाबू। बाप रे, बोलै छै ने, कहै छै, कथी ओ बाबू। अरे की भेलो रे? कथी लए बफाइ काटै छी रे? रे अरे। ओ बाबू। कथी लए बफाइ काटै छी? ए कनिया, की भेलै ने एकरा? की जाने गेलियै बाबू? ओ हम तऽ बाबू। पुछिते अरे छी। गेलै रे स्कूल पर वैक्सीन लै लए। बुझाइया कोइ मारलकै हन की? अरे वैक्सीन लैत कला मारलको कोइ रे? ना। तब कथी लए कानै छी? दुखाइ छौ रे? ओ बाबू। अरे अरे की भेलो रे? अरे बोलबो करही ने रे। यौ, की भेल? पुछियो ना। हाँ, की भेलै? बाबूजी, पुछते तऽ ओ छियै। बाबू। अरे। कोइ गारि देलक? हाँ? ना। अरे की भेलै मंगला भैया के? ओ पुछी ने बाबू। की भेलै एकरा। ओए मंगला भैया, की भेला तोरा हौ? बाप रे बाप। कनिया मारलिए रहा की? यौ, हम कहले मारबै? तब ओ तोरा छटपटाइ छै। गेलखिन वैक्सीन लै लए ओनी से। ओ वैक्सीन ले ले। आब की भेलै नहि भेलै, बोल। हाँ भैया। ओ बाबू। की भेलै भैया? को मारलक रे कोई? अरे ओना नहि हेतौ। एकरा वैक्सीन दैत कला छै, कोइ मारने हेतै। आबै छियौ हम ओहि छोड़ा के देखने। कोई हट। मारलक रे की हो भैया? मारबै मारबै छियौ। बाबू, ओ बाबू। ओए मंगला भैया, तोरा के मारलक हो? बाप रे बाप। के मारलक तोरा? अरे पता नहीं छै कोन खानदान के छियै, मंगला खानदान के। अरे हम हाथ काटि देबै हम। तनी हमरा तू नाम बता देते, कोन मारलक हमरा। ओ बाबू भैया के। बाप रे बाप, कतौ कतौ मारलक। बाप रे बाप। अरे मारलक कोई नहीं रे। तब? बाबू। कथी मारलक? के मारलक एकरा हम देखिए हम। यौ, बोलू ना, कथी होइया? आँय? ओ बाबू। मंगला भैया, एक बेर बोला ने की के मारलक, ओकरा देखिए हम जाके। यौ, हमरा बुझाइया कि कोनो बांगक पोता जो एते मार मारलकै हन, बुझलियै? तें डरे नहि बोलैया। हाँ। तें नहि बोलैया, बुझलियै? अहें पूछियो केना ई बोलते। बोलबे ने करते। भैया, की बोला? बोला ने, के मारलक ओकरा देखिए हम जाके हम। ए, कोई नहीं मारलक। यौ, तू कथी भेल? कोइ गारि देलक? ना। कोइ आँखि आर लगा देलकै हन? नजर लगा देलक? ओहि डर से काजर बिजर कऽ के गेल रहै। ना। ओ बाबू। तब की भए गेलै एकरा? बाप रे बाप, हम नहीं रहो दुनिया में, हम मर अरे जाओ। तू देखबो करही ने की हम भेलै तो रे। मार पीट के मर जाओ। ए देखो। के मारलक से बोला ने हमरा, बोला। ओ बाबू। की भेलै बाप रे सरिया? बाप, हम कपार फोड़ के मर ए जाओ। देखी देखी देखी। की भेलै बोला ने, की बात छै बोला ने। आ ठीक से बोल ने, की भेलौ? यौ, की भेल ने? अहाँके कोइ गारि देलक ने, कोइ मारलक ने, कोइ नजर लगेलक ने, कोइ किछु कहलक ने, सुइया दुखाइया ने, किछु होइया, तऽ की भेल से कहू से। यौ, कहू ना। बोल। तब ने बोल बोल। बुझबै। की भेलौ बोल। बोला भैया, बोला, की भेलै? की भेल? हाँ। हमरा जे वैक्सीन देलक हाँ उ नर्सिनिया जे हमारा कोई फोटो नहीं घिचलक। सबके देखै छी फोटो घीच घीच के फेसबुक पर लोड करे, लेकिन हमर फोटो कोई नहीं घिचलकै हो बाबू। अरे हमरा वैक्सीन दे में सेट करतै कि नहीं करतै? बाप रे बाप, सब सेट करतै, तू काने छो कथी ले? ओ बाबू। अरे अरे, सुइया जे छै से वैक्सीन जे दै छै ने, तऽ फोटो घिचबै चाहे नहि घिचबै। नहीं हो बुझली? बाबू। ओ फायदा करबे करतै, कथी ले तू बफार? हाँ, हम वैक्सीन ले लिए, हमरा फोटो कोई नहीं घिचलकै हो बाबू। उ सुइया हमरा पर असर करतै कि नहीं हो बाबू? सब दिन का सुनो सुनो ने, सुनो ने बाबू, ठीके कहै छथिन। सुइया पड़ि गेलै ने, फोटो नहियो घिचलकै तऽ सुइया असर करबे करत, बुझलियै? चलू। नहीं गे, हम सब के देखै छियै सुइया और लग के हाइट के फोटो फोटो घिचबै घिचै छै है। फेसबुक पर डालै ले, देखबै हमर ले। फोटो सब कोई काम नहि करतै, चुप रह, चल। घिचलक। सब काम फायदा करतै करतै वैक्सीन। बुझली? मोबाइल पर मैसेज आबि गेलै। हमर सब काम फोटो करतै, कोई नहीं चला। घिचलक। मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे तऽ करब।